एकटा महिलाक पति आ देओर ततेक मॉडर्न भऽ गेलै जे ओहि महिलाके यूरोपियन कल्चरमे जीबाक लेल प्रताड़ित करऽ लागल। महिलाक पति आ देओर कहैत छल छोट छोट कपड़ा पहिरबाक लेल, दारू पीबाक लेल, पैक बनेबाक लेल और तऽ और देह पर टैटू बनेबाक लेल। से वीडियो में यह तथाकथित हाई प्रोफाइल पति आ देओरक खेरहा कहब। बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रहू। आगू बढ़ऽ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में ई चौंकाबा वाला मामला मिथिला प्रक्षेत्रक दरभंगा से सोझायल अछि, जतय एकटा देसी कन्या के यूरोपियन कल्चर में ढलि जेबाक लेल प्रताड़ित कयल जा रहल छलै। से पीड़िता अपन पति आ देवरक खिलाफ थाना में केस लिखौलक अछि आ पुलिस दुनू आरोपी के पकड़ि जेल पहुंचा देलक अछि। से पीड़िता आरोप लगबैत कहलक जे ओकर बियाह मुस्लिम रीति रिवाज से भेल छल, मुदा सासुरक लोक ओकरा विदेशी महिला जकाँ रहबाक दबाव बना रहल छलै। पीड़िता कहलक जे हमर देवर अपन परिवार के हाई प्रोफाइल कहि हमरा छोट छोट कपड़ा पहिरबाक लेल आ दारू पीबाक लेल कहैत छल, तऽ ओतहि पति अपन दोस्त सभक संग होबयवला शराब पार्टीमे शामिल होबाक जिद करैत छल। पति आ देवर दुनू अपन दोस्त सभक संग खुलि कऽ मिलबाक लेल, संग दारू पीबाक लेल आ पैग बनेबाक लेल कहैत छल आ बात नहि मानला पर मारिपीट करैत छल। एक बेर तऽ आगि लगा मारबाक कोशिश सेहो केलक, मुदा हम बाल बाल बचि गेलहुँ। तकरा बाद थाकि हारि वर्ष 2021 मे हम अपन घर आबि गेलहुँ। महिला इहो कहलक जे ओ पहिने दिल्ली पुलिसमे शिकायत लिखौने छल आ फेर दरभंगा पहुँच कऽ महिला थानामे पति आ देवरक खिलाफ केस दर्ज करौलक। मामला दरभंगा जिलाक भरवारा गामक अछि, जतऽ के रहऽवाली रुकैयाक बियाह वर्ष 2015 मे दिल्लीक अमीरुद्दीन से भेल छलैक, मुदा बियाहक किछुए दिनक बाद से लड़की पर यूरोपियन कल्चर से रहबाक दबाव बनऽ लागल। जनतब दी जे पीड़ित महिलाक देवर ताहिर हुसैन दिल्लीक प्रसिद्ध टैटू डिजाइनर अछि आ ओ एहि बले राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपन पहिचान बना चुकल अछि। ताहिर अपन सगर देह के टैटू से छाड़ि लेने अछि। सही मामला में प्रशासनिक खेमा से भेटल जानकारी अनुसार ई शिकायत वर्ष 2021 में महिला थाना में दर्ज कराओल गेल छलै। पुलिस गंभीरता से मामला के जांच कर रहल अछि आ टटका अपडेट ई छै जे पीड़िताक पति आ ओकर देवर दुनू के पुलिस गिरफ्तार कऽ दिल्ली से दरभंगा आनि लेलक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल अछि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।